अखिल भारतीय मिथिला संघ के कार्यकर्ताओं के द्वारा भूतपूर्व रेल मंत्री स्वर्गीय ललित नारायण मिश्र की 101वीं जयंती समारोह का किया गया आयोजन। जीएम रोड में स्थित होटल सीतायन के सभागार में अखिल भारतीय मिथिला संघ के कार्यकर्ताओं के द्वारा गुरुवार को देश के सर्वाधिक लोकप्रिय नेता मिथिला के सपूत भूतपूर्व रेल मंत्री स्वर्गीय ललित नारायण मिश्र की 101वीं जयंती समारोह का आयोजन किया गया। सभा की अध्यक्षता करते हुए संघ के अध्यक्ष विनय कुमार झा उर्फ संतोष झा ने कहा कि ललित बाबू बिहार एवं मिथिला क्षेत्र के विकास हेतु, रेलवे के विकास हेतु अनेक परियोजनाओं को स्वीकृति दी, जो आज भी अधूरा है। समस्तीपुर में बड़ी रेल लाइन उद्घाटन के समय उन्हें बम से उड़ा दिया गया। तत्कालीन सरकार द्वारा उन्हें रेलगाड़ी से दानापुर रेलवे हॉस्पिटल मारने के लिए ले जाया गया, जबकि उनके साथ अन्य लोग जो बम से घायल हुए उन्हें डीएमसीएच लाया गया। अगर ललित बाबू का इलाज दरभंगा के डीएमसीएच में होता तो वे बच सकते थे। इस सभा के माध्यम से भारत सरकार से निवेदन किया कि समस्तीपुर रेलवे स्टेशन का नाम ललित बाबू के नाम से किया जाए। प्रवक्ता रोशन कुमार झा ने कहा कि ललित बाबू को भारत रत्न मरणोपरांत दिया जाए। संगठन के सचिव पवन कुमार चौधरी ने कहा कि ललित बाबू की हत्या की आज तक कोई निर्णय नहीं हुआ। तो वहीं इस मौके पर डॉक्टर सुमन कुमार झा, हीरा गुप्ता, राजीव वर्मा, दीपक झा, दीपक स्टार, पंकज कुमार, गणेश मंडल, नारायण शाह, जितेंद्र पटेल, एआईएसएफ के जिला सचिव शरद कुमार सिंह, शशि रंजन सिंह, चंद्रशेखर ईश्वर आदि ने अपने अपने विचार व्यक्त किए। देश के जन जन के नेता, मिथिला के सपूत, भूतपूर्व रेल मंत्री स्वर्गीय ललित बाबू के 101वीं जयंती मना रहल छी। ललित बाबू मिथिला के विकास में, खास कऽ के रेलवे लाइन के क्षेत्र में, चूँकि भारत सरकार को सबसे ओहि समय ताकतवर नेता छलाह। इंदिरा गांधी देश के प्रधानमंत्री रहे और समस्तीपुर रेलवे स्टेशन के बड़ी लाइन के उद्घाटन में हुनका बम से उड़ा देल गेल और तत्कालीन जे सरकार रहे वो हुनका मारे के नियत से दानापुर रेलवे स्टेशन जे छै, छोटी लाइन के गाड़ी से भेजल, जे 24 घंटा में पहुंचल दानापुर रेलवे स्टेशन और जे आदमी जी एम सी एच आबि गेल ओहि बम से घायल, वो आदमी बचि गेल। अगर ललित बाबू जी एम सी एच अगर हुनका इलाजके लेल अगर ओहि समयमे लाओल जैता तऽ ओ बचि सकै छलाह और हुनका जानि बुझिकऽ हत्या कयल गेल, जकर जाहि हत्याके आइ तक ओकर कोनो रिपोर्ट नहि आबि सकलै। तैँ हमसभ एहि सभाके माध्यमसँ नमन करैत जे एतेक पैघ मिथिला क्षेत्रके नेता आइ हमरा सबके बीचमे नहि रहला। अगर ओ जिन्दा रहितै तऽ मिथिला देशके सबसँ अग्रणी क्षेत्रमे मिथिलाके नाम रहितै। स्वर्गीय ललित बाबू हमरा सबके मिथिला विभूत छलाह, अखनो छथि आओर रहता। ई अजर अमर छथि, मिथिलेके लेल नहि, पूरा देशके लेल। आओर अपन सम्पूर्ण समय जखनसँ केन्द्रीय मंत्रिमंडलमे गेला, मिथिला मैथिलीके प्रति हिनकर जे अभिरुचि छलनि से हिनका अमर बना देलनि। आओर खास कऽ रेलवेके विकासमे, अन्य क्षेत्रोके विकासमे मिथिलाके विकास होइ, चूँकि बहुत अविकसित छलै। जहिना विद्युतामे बहुत आगू, लेकिन आर्थिक क्षेत्रमे बहुत पाछू, यातायातके साधन सेहो बहुत कमी छलै। आओर हिनके सङ्गे भोगेन्द्र जी सर जे सांसद छलाह, हिनके सङ्गे राय मशविरा कऽ कऽ डेरा पर आओर तहन पार्लियामेंटमे क्वेश्चन भोगेन्द्र जी करै छथिन आ ललित बाबू ओकरा स्वीकृत करै छथिन। ई बात बहुतोके नहि बुझल छलै, लेकिन मिथिलाके विकासमे बड़ा संयुक्त रूपसँ, पार्टी अलग अलग छलै, लेकिन बड़ा संयुक्त रूपसँ संयुक्त अभियान चला कऽ मिथिलाके विकासमे बहुत आगू बढ़ौलनि। आओर जे काज छूटल से बहुतो काज अखन तक नहि भेला। हुनकर सपना छलनि सकरी हसनपुर रेल लाइन ओहि समयमे बनबके, शायद अखन तक पूरा नहि भेल। लोकही तकमे जतेक छोटी लाइन सब ओहि समयमे बनलै, सब हिनके समय बनलै। आइ दरभंगासँ बड़ी लाइन बनल, जाहि लेल भगवान जीके पार्लियामेंटमे क्वेश्चन करऽ पड़लै, लेकिन ललित बाबूके सपना छलनि जे पूरा मिथिलाके क्षेत्र बड़ी लाइन। हिनकर दुर्घटना नहि, बम कांडमे सेहो, नियोजित बम कांड कहक चाही, जे हिनकर मर्डर भेलनि, ओहिसँ मिथिला बहुत पछुआ गेल। बड पैघ दायित्व होइ छनि जे ओहि चीजके निर्वाह करथि। जय मिथिला, जय मैथिली। ललित बाबू अमर रहे। एकम जन्म दिवसके अवसर पर हमरा सब सम्मिलित भेल छी आओर हमरा सबके ई धारणा यऽ जे ललित बाबू जँ आइ हमरा सबके बीचमे जीवित रहितथि तऽ एहि क्षेत्रके आर्थिक विकास समग्र रूपसँ होइतै। खास कऽ कऽ रेलके लेल जे हुनकर एकटा कार्यक्रम छलनि ओ कार्यक्रम बड़ा विशाल कार्यक्रम छलनि, तकर रूपरेखा ओ तैयार कऽ देने रहथिन। आओर सकरी हसनपुर रेल लाइन तऽ एखन तक जे छै से अहाँके कुशेश्वरो नहि पहुँचलै हँ आ कए हजार वर्ष लगतै। तऽ ललित बाबू एकेटा क्षेत्रमे नहि काज करै छलखिन हेँ, टेक्सटाइल इंडस्ट्रीमे अपना ओहिठामक लोकके घनेरो लोकके नौकरी आ हुनका सभ डिपार्टमेंटमे काज चलै छलनि हेँ। अपना सबके बिहार पब्लिक सर्विस कमीशनमे मैथिलीके मान्यता दिएने रहथिन आओर एहि क्षेत्रके जे एकटा रुआब भऽ गेल छलै, दबदबा छलै हँ, से ललित बाबूके चलि गेलासँ हमरा सब एके बेर धराइसी भऽ गेलहुँ, हमर विकास अवरुद्ध भऽ गेल आओर ई षड्यंत्रके तहत ललित बाबूके जे छै से हत्या भेल। आइ तक हुनका नामपर हुनका ओहि जगहके नाम जे छै ललित नगर हेबाक चाही, स्टेशनके नाम ललित स्टेशन हेबाक चाही, से नहि भेल हँ। ई खेदक बात छै। तैँ आइ एहि सभाके माध्यमसँ हम चाहब जे हुनका नामपर कमसँ कम ओ स्टेशन भऽ जाय। तऽ